बात है नेहा? अहाँ चुपचाप एतऽ कैला बैठल छी? कैला नहि कुछो बोलै छी? रेस के प्रैक्टिस में भाग नहीं लिअ के हबे की? मालूम हबे ना अगला हफ्ता स्पोर्ट डे है। मालूम नहीं सोनिया, हमरा साथ कथी भऽ रहल है। एना पहिले कहियो नहि भेल छल। कथी पहिले कहियो नहि भेल छल? कथी कहू अहाँके, काल्हि साँझेसँ ई भऽ रहल है। हमरा अपने आपसँ घिन लागि रहल हबे। लगैया हमरा कोनो बीमारी भऽ गेल हबे। मालूम नहीं कथी बहि रहल है ओतऽसँ। हमरा कुछो करऽ के मन नहीं करैया। कपड़ा पर भी दाग लागि रहल है। हम समझ गेली, लेकिन अहाँ परेशान कैला भऽ रहल छी? ई तऽ सब लड़की के साथ होइ है एहि उमेर में। सबके साथ होइ है तऽ की अहूँ साथ भी? हाँ, 3 महीना पहिले हमरो ई सब शुरू भेल छलै। तहियासँ हरेक महीना होइ है। की अहाँके ई सब अजीब नहि लगैया? की अहाँके चिंता नहि होइया? नहीं, बिल्कुल नहीं होइ है। अहाँ कहब तऽ कथी, हम अहाँके बात मानि लेब। अच्छा अच्छा ठीक है, हमर बात नहीं मानब, लेकिन दीदी के बात तऽ मानब ने। कोन दीदी? वर्ल्ड विजन संस्था के दीदी। तऽ उहे अहाँके ई सब सिखैलक? हमरा मात्रे नहीं, टोल के बहुते महिला आ लड़की सबके सिखैलक एहि बारे में। अहूँ दीदी ल चलू, उ तऽ बहुते अच्छा है, सभे से अच्छा से बात करे है। तऽ उ हमर चिंता दूर कऽ देतै? हाँ हाँ, पहिले चलू तऽ हमरा साथे। हम हमर माय के साथ चलब। हाँ हाँ, चाची जी के भी लऽ कऽ आयब। साँझ में हमहूँ भेटब अहाँके दीदी के ऑफिस में। अगर ई सब भेल छलौ तऽ हमरा कहिते नहि, हम तोरा उपाय सिखा देतियौ। बोल, हमरा से कैला नहि कहले? उ अहाँके कहऽ में लाज लगै छल। आब उ दीदी के पास जाय में लाज नहीं लगे ह। उ तऽ सोनिया हमरासँ कहलकै कि दीदी एहि बारे में पूरा जानकारी देतै। हाँ, जेना हम कुछो जानबे नहीं करै छी। अच्छा पहिल बात सुन, जब तक ई बंद नहीं भऽ जेतौ तब तक तो भनसाघर में नहीं जइहे। कैला माई? एहि दिन सब में एहि बात सबके ख्याल राखऽ चाही। कथी भेलियै मधु भाभी? नेहा भनसा घर में कैला नहीं जैतै? अरे आओ बेला आओ, बैठू। बताउ तऽ कथी भेल? अरे कथी कहू बेला, एकरा महीना शुरू भऽ गेल है। आब एहि सबके सावधानी तऽ रखही पड़तै नै। नहीं भाभी, ई सब तऽ गलत है। गलत है? हाँ भाभी, वर्ल्ड विजन सेंटर के दीदी द्वारा देल गेल संदेशसँ तऽ हमर सोच आ जीवन बदलि देलक। अरे अही दीदी के पास जाय के लागी तऽ नेहा सेहो कहि रहल छलै हमरासँ। तऽ मान लू न एक बात, जानकारी लिअ में कोनो बुराई नहीं है। अहाँ आइए साँझ में नेहा के साथ में लऽ जा कऽ दीदी से भेट लू। तऽ ठीक है नेहा, अपना सुन साँझ में जरूर चलब तोहर दीदी के पास। मधु बहिन, अहाँ अच्छा कैली कि नेहा के लऽ कऽ अतऽ ओल्ड विजन के सेंटर में चलि अयली। एहि के लागी भी नेहा हमरा मनौलक दीदी। हाँ, हमरा नेहा के बारे में सोनिया कहलकै। नेहा जी का लड़की के एहि सब के बारे में सही जानकारी होनाइ बहुत जरूरी है। हमरा तऽ ई कुछो कहबे नहीं कैलक। तऽ अही पहिले नेहा के बता देतियै एहि बारे में, ताकि ई बेकार के परेशानी आ चिंता में नहीं पड़तियै। तऽ की हमरा पहिले ई सब बता दिअ के छलै? हाँ मधु बहिन, लड़की जब जवान हुअ लगे है तऽ माय या जेठकी दीदी के जिम्मेवारी होइ है कि उ ओकरा महीनवारी के बारे में बताबै, ओकरा मानसिक रूप से तैयार करे ताकि उ एहि के सामान्य रूप से स्वीकार करे और कोनो किसिम के उलझन या तनाव में नहीं पड़े। अहाँ ठीक कहली दीदी, लेकिन आब अहीं बतेबियौ एकरा सच्चा बात। देखू नेहा, हमर बात ध्यान से सुनू आ समझू। कोई भी लड़की जब जवान हुअ लगे है तऽ ओकरा शरीर में कुछ बदलाव सब आबऽ लगे है, जेना वजन बढ़ऽ लगे है, लंबाई बढ़ऽ लगे है, आवाज बदलऽ लगे है, शरीर के गुप्त अंग में केश आबऽ लगे है और सीना अर्थात छाती के विकास हुअ लगे है। लेकिन ई बदलाव सब बाहरीय होइ है जे देखाई दै है। एहि के अलावा शरीर में कुछ भीतरी बदलाव सब भी होइ है जेकरा समझनाइ बहुत जरूरी है। ई भीतरी बदलाव केहन होइ है दीदी? देखू, जवान भेल पर लड़की के माथा के एक विशेष ग्रंथि पिट्यूरी ग्लैंड में एक हार्मोन पैदा हुए लगे है, जे खून के प्रवाह के साथ अंडाशय अर्थात ओवरी में पहुँचे। ई अंडाशय यानी ओवरी गर्भाशय नली यानी फेलोपियन ट्यूब द्वारा बच्चदानी अर्थात यूट्रस और अगाडि योनि मार्ग अर्थात भेजिना से जुड़ल रहे है। अंडाशय अर्थात ओवरी में बहुते अंडा रहे है जे बहुते छोट होय है। एहि के अलावा अंडाशय से एक विशेष तरल पदार्थ बच्चदानी तक पहुँचे है और ओकरा मजबूत बनावे है। हरेक महीना अंडाशय से कुछ अंडा विकसित भ क बच्चदानी तक पहुँचे है। विशेष क क महीनावारी चक्र यानी मेंस्ट्रुएशन साइकिल के मध्य समय में होय है। अगर एहि में से कोनो अंडा के पुरुष शुक्राणु अर्थात स्पर्म से मिलन भ जाय है त उ भ्रूण अर्थात फीटस के रूप में विकास हुआ लगे है। अगर एना नहीं होय है त ई अंडा और बच्चदानी के मजबूती बनावे वाला तरल पदार्थ योनि मार्ग अर्थात भेजिना के रास्ता से बाहर निकल जाय है और इहे महीनावारी होय है। तो अपना सुन सिखली कि कौन भीतरी बदलाव के कारण से महीनावारी होय है, जे 3 से 7 दिन तक रहे है। जब एकर शुरुआत होय है त ई ज्यादा से ज्यादा या कम दिन तक भी भ सके है। हाँ, ई तो सब लड़की में होई है। हाँ मधु बहन, हुआला तो सब में होई है, लेकिन एकर शुरुआत एके समय पर नहीं होई है। महीनावारी के शुरुआत 11 बरिस से ल क 17 बरिस के उम्र तक भी भ सके है। लेकिन बाद में तो एकर एकटा नियम बन जाय है। हाँ मधु बहन, जब महीनावारी नियमित रूप से हुआ लगे है तो एकरा मासिक चक्र अर्थात मेंस्ट्रुएशन साइकिल कहे है। मासिक चक्र के नियमित रूप में आनाय एहि बात के निशानी है कि शरीर के महत्वपूर्ण अंग सही रूप से काम कर रहल है। मासिक चक्र शरीर के स्वस्थ राखे के लागि एक विशेष शारीरिक रसायन अर्थात केमिकल पैदा करे है, जेकरा हार्मोन कहे है। ई हार्मोन हर महीना गर्भ रुका के संभावना भी पैदा करे है। दीदी, मासिक चक्र के केना के गनबै? नेहा, मासिक चक्र के पहिला महीनवारी के पहिलका दिन से अगला महीनवारी के पहिलका दिन तक गनल जाय है। विशेष क के महीनावारी चक्र 28 दिन के होय है, लेकिन बालिक अवस्था में 21 से ल क 35 दिन और जवान अवस्था में 26 से ल क 32 दिन तक भी भ सके है। जेकर मतलब ई भेलै दीदी कि महीनावारी शुरू होय के मिति बदल भी सके है। नेहा, जेना हम कहली, विशेष क क एक महीनावारी समाप्त भेला के 28 दिन बाद अगला महीनवारी होय है, लेकिन शुरुआत में ई जल्दी आ देर से भी भ सके है। ऐसा घबराई नहीं चाही, ई बाद में नियमित भ जाय है। एहि के लेल अच्छा होते कि हर लड़की अपन महीनवारी के एक कैलेंडर रखे, ताकि महीनवारी के समय और ई दिन सबके ख्याल राखि सके। एना कैला से यदि मासिक चक्र में कोनो छोट बदलाव अबे है त हमसब डॉक्टर से जांच करा सकै छी। तो अपना सुन सिखली कि महीनवारी हमर स्वस्थ विकास के निशानी है। ई एक सामान्य बात है और ऐसा नहीं घबराए के जरूरत है और नहीं लाज माने के है। हाँ दीदी, महीनावारी होय के ई मतलब भी होय है कि लड़की आब माय बन सकैया। हाँ, लेकिन एकर ई मतलब नहीं है कि महीनावारी शुरू होते लड़की के शादी क देल जाय। कोनो भी लड़की के शादी 18 बरिस से पहिने नहीं करबाक चाही। 18 साल के बाद मात्र एक लड़की शारीरिक आ मानसिक रूप से तैयार होय है शादी के लेल। समझ गेली दीदी, हम तो एना कहियो नहीं करबै। दीदी, त की आब हमरा लड़का सबसे दूर बैठऽ चाही? ऊ कैला नहीं नेहा? अगर कोनो लड़का हमरा छू लेते आ हम माय बन जेबै तब? ई गलत है। ई बात सही है कि पुरुष आ स्त्री के मिलन से ही गर्भ ठहरे है, लेकिन मात्र छूला से नहीं होय है। अहाँ के गलत बुझाई के लेल सच्चा बात बताबै छी। देखू, स्त्री गर्भवती तब मात्र होय है जब स्त्री के अंडाशय अर्थात ओवरी से पैदा हुए वाला अंडा से पुरुष के शुक्राणु के मिलन होय है। ई मिलन अंडाशय नली अर्थात फिलोपियन ट्यूब में होय है और स्त्री पुरुष द्वारा परस्पर सहवास कर से होय है। अपना सबके इहो जाना चाही कि एके बेर सहवास करला से ही गर्भ ठहर सके है। की नेहा, आप त अहाँ के गलत बुझाई दूर भेल न? दीदी, अहाँ नेहा के महीनावारी के समय में सफाई राखऽ के बारे में भी सिखा दियौ, जेना हमरा सबके सिखैने रही। हाँ नेहा, महीनावारी के समय सफाई रखनाइ बहुत जरूरी है, नहीं तो कोनो संक्रमण अर्थात इन्फेक्शन हुए के खतरा रहे है। एहि बारे में अहाँ के माई के भी ख्याल रखे के चाही। महीनावारी के समय में लड़की के हरेक दिन सुसुम पानी से नहाय चाही और योनि अर्थात वेजाइना के भी अच्छा से साफ करे के चाहे और अंदर पेंट के भी हर दिन बदल चाहे। लेकिन महीनावारी के समय में सफाई राख के सबसे नीक उपाय है सैनिटरी पैड के प्रयोग करू। हरेक 4 से 6 घंटा के बाद में पैड के बदल चाही और रात में सुत के समय में तो एकटा जरूर बदल चाही। अच्छा दीदी, की एहि के लेल कपड़ा के प्रयोग क सकै छी? क सकै छी, लेकिन उ कपड़ा साफ धोइल आ रौद में सुखायल रह चाहे। यदि ओहि कपड़ा के फेर से प्रयोग करऽ के है त तैयो ओकरा साबुन से धो के रौदा में सुखा क राखक चाही। दीदी, महीनावारी के समय कुछ दिक्कत भी महसूस होई नहीं? कथी कहै छी माई, केहन दिक्कत? डेराउ नहीं नेहा, ई त महीनावारी के ही एक भाग है। महीनावारी के समय में पेट के निचका भाग में अर्थात लोअर एब्डोमन में दर्द, सर दर्द, मरोड़ या देह ऐठनाइ अर्थात क्रैम्पिंग के शिकायत भ सकै है। कखनो काल खाय के इच्छा बढ़ जाय है या कब्जियत भी महसूस भ सकै है। ई सब लक्षण सामान्य होइ है, तै दुआरे ऐसा नहीं घबराए चाही और एहि के लागि दवाई के प्रयोग नहीं करे के चाही। हाँ, दर्द या अगर तकलीफ बढ़ला पर या सह नहीं सकै छी तब तुरंत डॉक्टर या स्वास्थ्य कर्मी से संपर्क करे के चाही। दीदी, की हम महीनावारी के समय में कुछो खा सकै छी? हाँ नेहा, अहाँ घर में पकायल सब कुछ खाइ सकै छी और अहाँ के खाइ भी चाही। मधु बहिन, अहूँ ध्यान राखू कि एहि समय में नेहा के संतुलित आ पौष्टिक भोजन मिले और ओहि में हरियरका सब्जी जरूर शामिल रह चाही, कैला कि एहि समय में लड़की सबके आयरन के जरूरत रहे है। दीदी, एहि दिन सब में नेहा के सावधानी त रखे पड़ते नहीं? जेनाकि अचार नहीं छुबते चाहे और एहने एहने सब। नहीं मधु बहिन, ई सब अंधविश्वास है। एहि सब के कोनो वैज्ञानिक प्रमाण नहीं है, तै दुआरे नहीं मानक चाही। महीनावारी के समय तरकारी, अचार या दोसर चीज के नहीं छुअ आ भान्सा घर में आ पूजा घर वाला जगह में नहीं जाए। एहि समय उ नया कपड़ा नहीं पहने, चौकी पर नहीं सुते आ सबके साथ नहीं खेले। ई सब बात गलत है। ई सब करे के लेल लड़की के मजबूर नहीं करे के चाही। ऐसा लड़की के मन में हीनता आ डर आ अंधविश्वास पैदा करे है, जे नहीं ओकरा मन के स्वास्थ्य के लेल ठीक है और नहीं शरीर के स्वास्थ्य के लेल। आब त अहाँ के चिंता दूर भ गेल न नेहा? आब त अहाँ महीनावारी के समय में भी हमरा सब जने खेल कूद सकै छी। हाँ नेहा, एहि समय में अहाँ अपन सब काम क सकै छी। दीदी, आइ नेहा के अहाँ से त सही ज्ञान मिलले है, हमरो आँखि खुलि गेल। अहाँ जे सिखैली हम ओहिके पूरा ख्याल रखबै और अपन नेहा के खुश आ स्वस्थ रखबै। हमर नेहा के मन बदलि गेलै, जीवन बदलि गेलै आ स्वस्थ और खुशी ओकरा साथी बनि गेलै। आब पढ़ाई हो या खेलकूद, उ हमेशा अगाडि रहे। सच्चे त है, सही बात के जानकारी लड़की के लेल कतेक अनमोल होई है।